हमर कविताक शीर्षक अछि फीका चाह आ जीवनक मिठास। तऽ सुनू। चाहक कप लऽ कऽ हम खिड़की लग बैसल छी। बाहरक दृश्य मनमे सुकून दैत अछि। हवा अपन बात कहैत अछि आ हमर हाथमे फीका चाह। चुस्की लैत जखन पीबैत छी तखन बुझाइत अछि, अरे चीनी तऽ राखब बिसरि गेलहुँ। हम बिहुँसलहुँ अपन भूलपर। मुदा फेरसँ उठि भानस घर जेनाइ ना आलस्य जकाँ भारी पड़ि गेल। हम फीका चाह पीबऽ गेलहुँ। कनी कष्टसँ, कनी स्नेहसँ, तेँ जेना तेना। ओहि समय नजरि पड़ल कपक निचला भागमे बसल बिना घुलल चीनीपर आ बुझलहुँ जीवन सेहो तऽ एहि चाह जकाँ अछि। सुख, आनन्द, प्रेम सब हमर लग अछि, मुदा ओ बिना घोलल चीनीक जकाँ स्वाद नहि दऽ सकैत अछि। हमसभ दौड़ैत छी सुखक खोजमे बाहर, बहुत दूर, जखन कि ओ तऽ हमर भीतर अछि, बस घोलबाक बाँकी अछि। कस्तूरी मृग जकाँ जे अपन सुभाषक जे अपन सुवासक खोजमे जंगल भरि भटकि जाइत अछि, हमहूँ सुखक खोजमे भटकि जाइत छी आ नहि बुझैत छी ओ तऽ हमर आत्मामे, हमर श्वासमे बसल अछि। चाहक कप खाली भऽ गेल, मुदा ओ स्वाद मनमे अबैत रहि गेल। फीका चाह, मिट्ठ जीवन।